पंकज त्रिपाठी जी और पीयूष मिश्रा जी, ये दोनों एक साथ बैठ के चाय पी रहे हैं और वहाँ का जो दृश्य है वो मैं आप लोगों के सामने प्रस्तुत करूँगा। अच्छा लगे तो वीडियो को लाइक और कमेंट जरूर कीजिएगा। पीयूष मिश्रा जी पंकज त्रिपाठी जी के घर पे आए रहते हैं मिलने के लिए, तो चाय पी रहे हैं। तो पीयूष मिश्रा जी कहते हैं, पंकज भाई चाय अहाँ बनेलहुँ यऽ की कही, मिजाज जे छै से एकदमसँ हमर अहाँके खुश कऽ देलक यऽ। आयौ कई तरहसँ अपनेके जे छै से चाय अहाँ बनेलहुँ यऽ, कनि जे छै ओहिके बारेमे हमरो बताउ ताकि अगिला बेरसँ जे छै से हमहूँ जे छै से एहन चाय बनबैके जे छै प्रयास करब। बुझै छियै हम कि नहिए बनत अहाँ जकाँ तऽ, किएक तऽ अहाँ जे छै से कुकिंगके मामलामे एकदम एक्सपर्ट छी, अहाँ किछु दिन तऽ एहिमे काजो कयने छी। मुदा मुदा जे छै से प्रयास करैमे कोनो हर्ज नहि छै, तऽ कनि हमरा जे छै से बारेमे अहाँ कहू। पंकज त्रिपाठी मिश्रा जी, जहाँ तक चायके बात छै, चाय जे छै ओहिमे अहाँके चाय पत्तीके मात्रा, चीनीके मात्रा आओर कतेक देर ओकरा जे छै से अहाँ खौलाबै छियै ओहिके समय, एहि सारा चीजपर जे छै से निर्भर करै छै कि अहाँके चाय जे छै से केहन बनतै। एक्टिंग आ कुकिंग दुनूमे जे छै से मात्राके ज्ञान भेनाइ आवश्यक छै। हँ पंकज भाइ, बात तऽ अहाँ जे छै से एकदम ठीक कहलहुँ यऽ आओर बहुत बढ़िआँ जे छै से हमहूँ जे छै आब जे छै से अगिला बेरसँ जे छै से कोशिश करब बनबैके। ठीक छै पंकज त्रिपाठी जी। मुन्ना इधर आउ, तू सब जे छै से हमर नाक ठीक कटा देलनि। अरे पंकज भाइ, की भऽ गेल कि धियापुताके जे छै से एहि तरहसँ अहाँ कहि रहल छियै? अरे मिश्रा जी, काल्हि जे छै से तिवारी जी भेँट भऽ गेल छलै, हमरा कहैए कि अहाँके धियापुता सबके जे छै मैथिलीमे गप करल नहि होइए। शर्मसँ जे छै से हमर गर्दन जे छै से झुकि गेल। अरे पंकज भाइ, एखन धियापुता छै, लमण्डा छै, एखन जे छै से एकरा सबके ओतऽ जे छै से बुद्धि ज्ञान नहि भेलैए। अरे धीरे धीरे जे छै सीख जेतै। अहाँ ओहिके लेल जे छै एतेक जे छै से परेशान नहि होउ आओर धियापुतापर जे छै से एतेक जे छै से अहाँ प्रेशर नहि दियौ। मिश्रा जी, अहाँ गप जे छै से एकदम ठीक कहि रहल छी, धियापुतापर जे छै से प्रेशर नहि देबाक चाही। मुदा मिश्रा जी, एखन अगर एकरा सबके ट्रैकपर नहि लाबलियै तऽ काल्हिके समयमे जे छै से एकर ट्रैक जे छै से बिल्कुले जे छै से बदलि जेतै। ताहि दुआरे जरूरी छै अभी एकरा जे छै से ट्रैकपर वापस लाबनाइ। ठीक कहि रहल छी पंकज भाइ, बात अहाँके जे छै से बिल्कुले ठीक अछि। मुदा जे छै से ओहिके लेल अहूँके जे छै से कनेक ध्यान दिअ पड़त एहिपर। हम सर बात तऽ सही कहि रहल छी, गलतीमे जे छै से सिर्फ धियेपुताके नहि छै, हमरो गलती छै। समयके अभाव रहैत अछि, ताहि दुआरे जे छै से मैथिली हम सिखा नहि पाबलियै। पर बेटा सुन, मैथिली जे छै से अपन मातृभाषा छै, पहचान छै, वजूद छै, एकरा जे छै सीखऽ पड़तै। मिथिलाके भऽ कऽ अगर मैथिली नहि बाजि पेबही तऽ हमरा लेल जे छै से बहुत शर्मक विषय हैत। देख, मिथिलामे जे छै से जन्म लेनाइ अपना आपमे जे छै से गर्वक विषय छै। एकटा काम कर, यूट्यूबपर जे छै से एकटा चैनल छै मैथिली पाठशालाके, तऽ ओहि चैनलपर जे छै से मैथिली तू सीखल कर, सीख जेबही तू। बस वीडियो जे छै देखैत रह, किछु करैके जरूरत नहि छै। फ्री ऑफ कॉस्ट सिखबिही, एको टाका नहि लगतौ, सीख ले। अरे पंकज भाई, बात तऽ जे छै से बहुत अहाँ नीक कहलहुँ यऽ। यूट्यूबपर जे छै से चैनल छै मैथिलीके, हमरा तऽ ई बात बुझले नहि छलै। हमेशा यूट्यूबपर चैनल छै, टॉपके चैनल छै जो मैथिली ओहिठाम प्लेलिस्टके द्वारा लेसन बाय लेसन जे छै से सिखबै छथिन गुरुजी, ताहि लऽ कऽ बहुत बढ़िआँ छै। ठीक छै पंकज भाई, तऽ हम चलि रहल छी, फेर दोसर दिन जे छै से भेँट मुलाकात हेतै। ठीक छै मिश्रा जी, एहिना जे छै से आबैत रहू। ठीक छै बुआ जी। ले हम फिर आ गए। हे हे, सब राजी खुशी है? का लगा था तोहरा करे कि हम लौटेंगे नहीं? गलत, जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। बहुत एक लंबा दंगल चलेगा रे तोड़ा और हमरे बीच। थोड़ा सा प्रयास था, क्योंकि क्या होता है ना कि आप जिन्हें पसंद करते हैं उन्हीं को आप नकल करने की कोशिश करते हैं। सबसे पहले तो पीयूष मिश्रा जी और पंकज त्रिपाठी जी को मेरा प्रणाम है। आपके हम बहुत बड़े फ़ैन हैं और आपकी जो है सो फॉलो करते हैं, आपको अच्छा लगता है। आप एक बहुत ही अच्छे और सच्चे कलाकार हैं। धन्यवाद। आज के वीडियो में बस इतना ही। जो भी गलती सलती हुआ उसे माफ़ कीजिएगा। जय मिथिला, जय बिहार।